प्रणाम, अपन समाचार में स्वागत है। आप समाचार विस्तार से। महोत्तरीक पिपरा वार्ड नंबर 5 के 100% विद्यालय भर्ना वाडा घोषणा कयल गेल अछि। मंगल दिन पिपरा गाउँपालिका कार्यक्रम क क वार्ड नंबर 5 के विद्यालय भर्ना वाडा घोषणा कयने अछि। एहि वाडाक 5 वर्ष से ऊपर आ 12 वर्ष से नीचा उमेर समूहक सब बाल बालिका के विद्यालय में भर्ना करौला बाद ई वार्ड के 100% विद्यालय भर्ना वाडा घोषणा कयल गेल पालिका अध्यक्ष राम जानकी यादव बतौलनि अछि। ओ बच्चा जन्मला बाद शिक्षा पयबाक बाल बालिका के नर्सिंग अधिकार रहला से पूरे पालिकाक सब वार्ड के 100% विद्यालय भर्ना वाडा घोषणाक लक्ष्य ल क आगा बढ़ल बतौलनि अछि। Save the children FCA प्रवक्ता मित्र कहबे कले था, इनकर सबके आर्थिक लगानी में और की कहै छै रतौली युवा क्लब के सहकार्य में गाँवपालिका जे है से ई अभियान के एकटा शिक्षा प्रति समर्पित भऽ कऽ शिक्षा के अगाड़ी बढ़ाबऽ के लेल और छोट छोट बाल बच्चा जकरा जन्म दै छियै, जे बच्चाके जन्म मिल देलियै यऽ, ओ जे एकर जन्म भेल यऽ तऽ शिक्षा भी पनाइ ओकर जे है से नैसर्गिक अधिकार है। सेव द चिल्ड्रेन, रतौली युवा क्लब, एफसीए सहितक संघ संस्थाक सहयोग में पिपरा गाउँपालिका वार्ड नंबर 5 के 100% विद्यालय भर्ना वाडा घोषणा कर सफल भेल सेहो अध्यक्ष यादव बतौलनि। कार्यक्रम में सहभागी सब बाल बालिका के भर्नाक साथे ओकर सबक के ओतऽ टिका क रखबाक लेल सेहो सहयोग आवश्यक रहल बतौने अछि। सम्पूर्ण जुन चाहिँ स्कुल जाने बाल बालिकाहरू छ त्यो बाल बालिकाहरू कोही पनि विद्यालय बाहिर नरहोस् र सम्पूर्ण बाल बालिकाहरूको विद्यालयसम्म शिक्षामा चाहिँ पहुँच होस्, जुन चाहिँ हाम्रो एउटा उनीहरूको आधारभूत अधिकार हो, जुन चाहिँ कोही पनि आधारभूत शिक्षाबाट वञ्चित नहोस् भन्ने जुन चाहिँ राज्यको लक्ष्य छ अथवा त्यसैमा हामी चाहिँ हातेमालो गर्दै जो स्थानीय सरकारसँग हामीले हातेमालोमा गर्दै घर दैलो अभियानदेखि लिएर विभिन्न समुदायका अभिभावक सचेतना कार्यक्रमदेखि लिएर विभिन्न कार्यक्रम गर्दै जुन चाहिँ सरहरूसँग हातेमालो गर्दै यो कार्यक्रम गऱ्यौँ। विद्यालय के प्रधानाध्यापक, विद्यालय व्यवस्थापन समिति के अध्यक्ष, संबंधित वार्ड के वार्ड अध्यक्ष, उनका सबके सहयोग लेके उ सब अपने के प्रत्येक घर में पुग के जे 5 वर्ष जे बच्चा के पुग गेल है और 12 वर्ष न नांघने है, ओहन बच्चा सब जे स्कूल से बाहर है वही बच्चा सबके स्कूल के दायरा में लाबे के लागी, अभियान कराबे के लागी उ सब निरंतर अपने के काज कलकी। पिपरा गाउँपालिका शिक्षा समिति असार 18 गति वार्ड नंबर 5 के 100% भर्ना विद्यालय भर्ना वाडा घोषणा करबाक निर्णय कयने छल। एहि निर्णय अनुसार मंगल दिन घोषणा कयल गेल अछि। एहि वार्ड में 5 वर्ष पुगल आ 12 वर्ष सँ नीचाक 38 टा बाल बालिका विद्यालय बाहर छल। ओकरा सबके भर्ना कराओल गेला बाद एहन घोषणा कयल गेल अछि। पिपराक वार्ड नंबर 3 आ 2 पहिनहि 100% विद्यालय भर्ना वाडा घोषणा भ चुकल अछि। कार्यक्रम में पिपरा गाउँपालिकाक वार्ड नंबर 5 क वार्ड अध्यक्ष हरिशंकर प्रसाद यादव, वार्ड नंबर 3 क वार्ड अध्यक्ष किशोरी अधिकारी, विद्यालय व्यवस्थापन समिति के अध्यक्ष देव नारायण यादव लगायतक के उपस्थिति रहल छल। गृहमंत्री रमेश लेखक मानसून लगायतक विपद पीड़ित सबके लेल सब जिला में आवश्यक राहत व्यवस्था मिलौने बतौलनि अछि। मंगलदिन प्रतिनिधि सभाक बैठक में सांसद सब राखने जिज्ञासा के जवाब देबाक क्रम में ओ एना दावी कयलनि अछि। गृहमंत्री लेखक मृतक परिवार आ बेपत्ता भेल परिवार के राहत देबाक काम के निरंतर रूप में अगाडि बढ़ाउने ओ बतौलनि। विपद बाद खोज उद्धारक लेल नेपाल प्रहरी सँ 7016, 7169 गोटे आ सशस्त्र प्रहरी बल नेपाल सँ 3956 गोटे खटि कऽ 989 गोटे के सकुशल उद्धार कयने सेहो गृहमंत्री लेखक जानकारी देलनि। ओ विपद में पड़ि कऽ 130 गोटेक मृत्यु भेल आ घायल भेल में सँ 144 मध्य 5 गोटेक बाहेक सबके उपचार कऽ कऽ घर घुरल सेहो जानकारी देलनि। सिमलताल बस दुर्घटनामा परी बेपत्ता भएका 62 जना मध्ये हालसम्म 24 जनाको शव फेला परेको छ, जसमध्ये 19 जनाको पहिचान भई आफन्तले शव बुझी लगेका छन् भने 5 जनाको पहिचान हुन सकेको छैन, बाँकी छ। बाँकी 43 जनाको खोजी कार्य नेपाली सेना, नेपाल प्रहरी र सशस्त्र प्रहरी बल नेपाल समेतले खोजी कार्य गरिराखेको स्थिति छ। यसै बीचमा पछिल्लो समयमा सरकारले मित्र राष्ट्र भारतलाई पनि खोजी कार्यमा मद्दत गर्नका लागि हामीले आग्रह गरेका थियौं। त्यस अनुसार भारतीय राष्ट्रिय विपदा मोचन बल गृहमंत्री लेखक चितवनक सिमलताल में बस दुर्घटना में पड़ि कऽ बेपत्ता भेल सभक खोजी क कार्य के लेल भारतीय सुरक्षाकर्मी सेहो परिचालन कयने सांसद के जानकारी करौलनि। प्रतिपक्ष दल राष्ट्रिय स्वतंत्र पार्टीक सांसद मनीष झा बांग्लादेश में सरकारी आरक्षण कोटा में विरोध में भेल आंदोलन में नेपाली विद्यार्थीक अवस्था बारे तत्काल संसद के जानकारी कराब सरकार संग मांग कयने अछि। मंगलदिन प्रतिनिधि सभाक बैठक में आकस्मिक समय में बजैत ओ एना बतौलनि अछि। ओ हिंसात्मक आंदोलन भेल आ नेपाली सबक सुरक्षित अवस्था में रहलो पर ओहि के बारे में सरकार संसद के विस्तृत जानकारी कराब बतौने छल। सांसद झा बांग्लादेश में नेपाली विद्यार्थी सब बहुत अध्ययनक लेल गेल आ ओकर सबक हिंसात्मक घटना बाद पीड़ा भोग पड़ि रहल सरकार ओहि बारे सदन के जानकारी कराब आ हुनकर सबक पीड़ा के संबोधन कर सेहो बतौलनि। र नेपालबाट त्यहाँ अध्ययनको लागि गएको धेरै नेपाली विद्यार्थीहरू आपतकालीन अवस्थामा त्यहाँबाट फर्किए। धन्न अहिलेसम्म नेपाली कसैले ज्यान जोगाउनु परेन, तर पनि त्यस्तो जटिल अवस्था परिस्थिति कस्तो छ त्यो सबै परिस्थितिको बारेमा आधिकारिक रूपमा परराष्ट्र मन्त्रालयले सदनमा आएर जानकारी गराउनु पर्ने हो। बांग्लादेश में भेल ई हिंसात्मक घटना बाद 1200 सँ बेसी नेपाली स्वदेश घुरल परराष्ट्र मंत्रालय दावी कयने अछि। नेकपा एमालेक सचिव योगेश कुमार भट्टराई स्वार्थक द्वंद्व देखला बाद मुल्क में भ्रष्टाचार बढ़ल बतौने अछि। मंगलदिन प्रतिनिधि बैठक में विशेष समय में बजैत सांसद भट्टराई स्वार्थक द्वंद्व संबंधी कानून सरकार तत्काल निर्माण कर आवश्यक रहल बतौने अछि। ओ मुल्क में विकराल बनैत गेल भ्रष्टाचार कम करबाक लेल स्वार्थक द्वंद्व संबंधी कानून तत्काल निर्माण क क न्यूनीकरण कर आवश्यक रहल बतौलनि। ओ सर्वोच्च अदालत समेत आदेश देला बाद ई कानून निर्माण में सरकार ढिलाई कर नहि हेबाक तर्क कयलनि। ओ स्वार्थक द्वंद्व संबंधी कानून बनाब 2069 साल में मंत्री परिषद राजनीतिक रणनीतिक योजना बनाक सेहो अगाडि नहि बढ़ल बतौलनि। ओ अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग प्रतिवेदन में स्वार्थक द्वंद्व संबंधी व्यवस्थापन कर कानूनी व्यवस्था आवश्यक रहल बतौलनि। दुनियामा अहिले यो धेरै देशहरूले यस्ता ऐनहरू बनाएका छन् र राजनीति गर्ने सार्वजनिक पदमा बस्ने मान्छेहरूलाई सो नियमन गर्दै आएका छन्। यो सो नियमनको पनि प्रश्न हो। त्यसैले कुनै पनि व्यक्तिमाथि एउटा नैतिक प्रश्न उठाउन सकिन्छ, तर अब कानुनी ढङ्गले त्यो प्रश्न जायज हो कि होइन भन्ने कुरा चाहिँ कानुन नबन्दासम्म त्यो टुङ्गोमा पुग्न सक्दैन। मैले ओ ड्राफ्ट भेल कानून मंत्रालय में रहल कानून के जल्दी से जल्दी संसद में लाक नेपाल के लोकतांत्रिक आ सभ्य मुल्कक रूप में विकास कर आवश्यक रहल बतौलनि। ओ राजनीतिक नेतृत्व क आचरण के नियमन कर स्वार्थक द्वंद्व व्यवस्थापन के कानूनी ढंग से उपचार खोज आवश्यक रहल सेहो बतौलनि। प्रमुख प्रतिपक्ष दल नेकपा माओवादी केन्द्रक सांसद सुदन किराती सत्तारूढ कांग्रेस एमाले दुई दलीय प्रणालीक अवधारणा अगाडि बढाउने कहित आपत्ति जनाउन अछि। मंगलदिन प्रतिनिधि सभाक बैठक में विशेष समय ल क बजैत ओ बहुत दल मध्यसँ एकटा दल जितने कुरा जितने बात मुख्य बात रहल कहैत दू दलीय प्रणालीक अवधारणा सही नहि भेल प्रतिक्रिया समेत देलनि। सांसद किराती संविधान संशोधन कयलासँ अग्रगमनक एजेंडा के अगाडि बढ़ाब सेहो सत्तारूढ दल के सचेत करौने अछि। ओ संविधान संशोधन कयलासँ नो भोटक व्यवस्था सेहो कर सुझाव देलनि। ओम्नी, यति, टेरामक्स, प्रेस प्रिन्टिङ र 70 करोडको कुरा त्यही बेला भएको होइन र सभामुख महोदय, धेरै कुराहरू उठेको छ। म पनि भ्रष्टाचार गर्दिनँ अनि भ्रष्टाचार गर्नेलाई म छोड्दिनँ भनेर हिजो सम्माननीय प्रधानमन्त्रीले भन्नुभयो, त्यो धेरै राम्रो कुरा हो। तर यही संसदभित्र पूर्व मन्त्रीले किराती जनता के मजबूत बनाव लेल संविधान संशोधन हुआ परबाक जिकिर सेहो कयलनि। सत्तारूढ़ नेपाली कांग्रेसक सांसद डाक्टर चंद्रकांत भण्डारी विद्यालयक प्रधानाध्यापक शिक्षा सेवा आयोग सँ ल्याब व्यवस्था कर सरकार संग मांग कयलनि अछि। विद्यालय शिक्षा विधेयक संसद में पेश भेल कहैत ओ ओतऽ ई बातक समावेश कर सरकार संग मांग कयलनि अछि। मंगलदिन प्रतिनिधि सभाक बैठक में विशेष समय लऽ कऽ बजैत सांसद भण्डारी विद्यालय तहक नेतृत्व प्रधानाध्यापक करबाक भेलासँ ओ दृढ़ भेल काम कर सेहो आयोग के चयन कर पड़बाक ओ बतौलनि। सांसद भण्डारी अंतर्राष्ट्रीय क्षेत्र में अनुसंधान कर रहल सभक के विश्वविद्यालय के नेतृत्व में पुगाब सेहो सरकार के सचेत करौलनि। जसले रिसर्चमा अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रमा जसले रिसर्च पेपरहरू आर्टिकलहरू निकाल्छ ती व्यक्तिहरूलाई हामीले प्राध्यापक गऱ्यौँ, तिनलाई हामीले प्रोफेसर गरायौँ भने त्यो नेतृत्वले मात्रै विश्वविद्यालय चलाउन सक्दो रहेछ। विश्वको यही कुरा रहेछ। यो कुरा पनि सभामुखजी महोदय मार्फत म नयाँ सरकारले सुनोस् भन्ने कुरा राख्न चाहन्छु। सभामुख महोदय, हामी सम्पन्नका मानिसहरू सम्पन्न कुरा गर्छौँ, तर हाम्रो देश त्यस्तो छैन। आज विपन्न कार्ड स्वास्थ्य क्षेत्रमा सरकारले दिन्छ, तर जसले गर्न सक्छ सरकारले निर्धारण गरे अनुसारको पैसाले अपरेसन हुन्छ, औषधि गर्न सक्छ, त्यस्तोलाई स्वीकृति दिन पर्यो। सभामुख महोदय, अहिले त्यसको मोनिटरिङ भएको छैन, व्यथिति भएको छ, यसलाई नियन्त्रण गर्नु पर्यो। सभामुख महोदय, म सभामुख महोदय मार्फत राख्न चाहन्छु, आज गरिब जनताहरू बिरामीहरूले अलपत्र परेका छन्, सबै अलपत्र छन्, औषधि उपचार गर्न सक्दैनन्। एक वर्षमा 1.7575% व्यक्तिहरू गरिबीको रेखामुनि गएका छन्। यसलाई समाधान गर्ने, यो रोगलाई समाधान गर्ने केही समाधान गर्ने उपाय छ सभामुख महोदय? हस्पिटलले, सरकारी हस्पिटलहरूले फार्मेसीमा औषधि मात्रै दिने हो भने त्यसले के गर्छ भने त्यो औषधि दिँदा सांसद भण्डारी विश्वविद्यालय अखन नेतृत्वविहीन जका अवस्था में रहल कहैत चिंता सेहो व्यक्त कयलनि। श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मंत्री शरद सिंह भण्डारी श्रम मंत्रालय अंतर्गतक वैदेशिक रोजगारी महाशाखा के परिवर्तन क आंतरिक रोजगार महाशाखा बनेबाक बतौलनि अछि। मंगलदिन संसद भवन परिसर में बजैत ओ एना बतौलनि अछि। ओ श्रम मंत्रालय अंतर्गत वैदेशिक रोजगारी महाशाखा विदेश पठाब मात्र निभ क भ्रम पैदा कयने कहैत अब एहिके रिस्ट्रक्चर क आंतरिक रोजगार महाशाखा बनेबाक जानकारी देलनि। ओ आंतरिक रोजगार महाशाखा बनला बाद मुल्क भीतर रोजगारीक लेल जिम्मेवार निकायक रूप में निर्माण करबाक सेहो बतौलनि। ओ आगामी दशक के आंतरिक रोजगार दशक अभियानक रूप में मनाब जका तैयारी भ रहल सेहो बतौलनि। ओ वैदेशिक रोजगार में गेल नेपाली सबक कोना क घुरबाक आ और ओकरा सबके स्वदेश में कोना क रोजगारी देल जेबाक मुख्य चुनौती रहल बतौलनि। आन्तरिक रोजगार दशकको रूपमा चाहिँ हामीले अभियानको रूपमा बनाउने भन्ने हिसाबले चाहिँ हामीले अगाडि बढाएका छौँ। राष्ट्रिय योजना आयोगले पनि 16 योजनामा त्यो राखेको छ त्यहाँनिर। अब अहिले सम्पूर्ण मुलुक नै यो विषयमा के भने चिन्तित भएको छ त्यहाँनिर। त्यसो हुनाले अहिलेको सरकार भनौँ प्रधानमन्त्रीले पनि सबभन्दा महत्त्वपूर्ण विषय रोजगारीको बारेमा चाहिँ र विशेष गरिकन अहिले मुलुकभित्र चाहिँ नि एउटा आर्थिक गतिविधि अलिकति सकारात्मक देखिएको छ, त्यसले रोजगारीको अवसरहरू सिर्जना गर्ने र महत्त्वपूर्ण विषय के भने वैदेशिक रोजगारमा गएका नेपालीहरूलाई चाहिँ कसरी फर्काएर लिएर आउने र उनीहरूलाई कसरी यहाँ ल्याएर चाहिँ रिइन्ट्रेसन गर्ने त्यो कुरामा चाहिँ सरकारको र चाहिँ मन्त्रालयको सबभन्दा महत्त्वपूर्ण ध्यान चाहिँ त्यो हुन्छ त्यहाँ। मन्त्रालय प्रत्येक पालिकाक अन्तर्गत रोजगार सेवा केन्द्र के रोजगार हबक रूप में विकास कर लागल बतौलनि अछि। नेपाली कांग्रेसक सांसद डाक्टर शेखर कोइराला संविधान संशोधनक विपक्ष में रहल राजनीतिक दल सबके नीक सँ संविधान अध्ययन नहि कयने बतौलनि अछि। मंगलदिन काठमांडू में आयोजित एक कार्यक्रम में ओ एना बतौलनि अछि। ओ संविधान में हरेक 10 वर्ष में संविधान संशोधन करऽ पड़बाक उल्लेख भेल कहैत कमी कमजोरी के सच्याब आवश्यक रहल बतौलनि अछि। ओ संविधान कोन बात में सुधार कयल जयबाक कहैत छलफल कर आवश्यक रहल बतौलनि। ओ नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले मिल कऽ बनल सरकारक प्राथमिकता में संविधान संशोधन, सुशासन आ भ्रष्टाचार नियंत्रण पड़ल कहैत खुशी प्रकट कयलनि। ओ राजनीतिक स्थायित्वक लेल निर्वाचन प्रणाली में संविधान संशोधन कर जरुरी रहल बतौलनि अछि। गर्नुपर्छ भन्ने कुरा उहाँहरूले बिर्सिनु भएछ, संविधानैमा लेखेको छ। त्यो के कुरामा पुनरावलोकन गर्ने भन्ने कुरा पक्कै पनि आउँछ। नेपाली कांग्रेस र एमालेको सरकार त बन्यो, यो सरकारको प्राथमिकतामा संविधान सुधार भन्नुहोस्, पुनरावलोकन भन्नुहोस्, परिमार्जन भन्नुहोस्, के गर्ने हो त्यसलाई प्राथमिकतामा उहाँहरूले राख्नुभएको छ। साथै सुशासन र भ्रष्टाचारका कुराहरूलाई पनि उहाँहरूले अत्यन्त महत्त्वपूर्ण तरिकाले राख्नुभएको छ र आर्थिक विकासका कुराहरूलाई द्रुत गतिमा लग्ने भनेर सात। सांसद कोइराला कांग्रेस सरकार में गेल मंत्री सब खादा माला आ स्वागत में समय बिताए रहल बतौलनि। ओ पार्टी सँ सरकार में सहभागी मंत्री सबके काम में ध्यान देवा आग्रह समेत कयलनि। सरकार के कोनो गलती कयने असफल होब छूट नहीं रहल बतौलनि। यी कुराहरू छन्। हामीहरूले किन संविधानमा केही सुधारहरू गर्नुपर्छ भनेर भनिरहेका छौँ भने राजनीतिक स्थायित्व भएन, यो मिश्रित प्रणालीले गर्दा कुनै पनि दलको बहुमत नआउने भयो त राजनीतिक स्थायित्व भएन र राजनीतिक स्थायित्व नभइकिन राजनीतिक स्थायित्वक लेल संविधान संशोधन होब पड़बाक, निर्वाचन प्रणाली में संशोधन कयल जयबाक, समावेशी के कोनो आघात नहीं पुग जका अगाडि बढ़ल जयबाक बतौलनि। ओ संविधान संशोधन कयला सँ संसद भित्रक सब राजनीतिक दल संग सहमति क क अगाडि बढ़ पड़बाक ओ बतौलनि। व्यस्त अखन लेल एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। प्रणाम।